बाबो नहीं बोलत है माय है जोगी। ललिया, देखी मरी की भेलो गे? उल्टी किया हुआ छो तोरा? माथा नची मैं गे। माथा नचैया? बैठ, बैठ जो, बैठ जो, बैठ जो। बाप रे बा, किया माथा नचै छौ? तोरा कहैत रहै छियौ जे तू भोरे उठि कऽ जे छै से नहि दीप नेसने बोल तऽ दिया नेसने बोलै छै। कहबै गे, सबेर सकाल उठ, मुँह कान धो आ जे बनल छै जे कुछ खा ले घरमे, से खैते नहि, भरि दिन कतऽ कहाँ बौआइत रहै छै। हमरा बुझाइ पड़ैया तोरा गैस बनि गेलौ हँ। की भऽ गेलै छौड़ीके गाय? केना मन होइ छौ? मने खाली सुतले रहिती। खाली सुतले। अगरबत्ती जे खोसलैया घर में महकै छौ मारे। अगरबत्ती महकै छौ? अगरबत्ती के तऽ सुगंध होइ छै, ओकर खुशबू तऽ देखै छी कतेक नीक लगै छै। केना मन ओकियाइ छै? आओर केना मन होइ छौ? केना मन होइ छौ? पेट में दर्द होइया। आ तू खाना किया नहि खाइ छी? किया जे छै से खानो काल के जे छै से ओकियाइत रहै छी? सब किछु महकैया, आलू बैगन सब किछु महकैया। सब महकै छौ? हमरा तऽ लगैया जे दालिमे कुछ काला छै। जल्दी उठ। हँ, हमरा तऽ लगैया कुछ गड़बड़ जगती। तू पेटमे रही तऽ तहिया हमरा जे छै से सब चीज महकै छलै ने, पूजा पाठ नीक लगै। एतऽ तक भात पसैयै तऽ मार हमरा महकि उठै, रोटी बनाइए तऽ ओकर भाप महकै तऽ उल्टी करैत करैत कतहु नहि रहियै। ओनाही मोन होइ छौ तोरा? बाप रे बाप, मैया के मैया, ई की बाजि रहल छी गे? ने तोरा बियाह शादी भेलो हन? आँय, कुमार लड़की कहते कि हमरा ई महकैया, ओ महकैया, जी घुलियाइया, मन घुमैया आ मन होइया दिन राति सुतले रहूँ। बात की छै ललिया? जल्दी बता। हम माय छो, दिल के बात सबटा खोलि कऽ बता। अगर कोई तरह के गलती कुछो हेतै तब तू देखिए, हम एहि सबके चलते तोरा हम कहियो कि अंगना से तू बाहर नहि जो कतौ। पढ़ाइ लिखाइ जहियासँ छोड़ली, जहियासँ तोरा मन नहि लगऽ लगलो हन एक सालसँ पढ़ाइमे, तहिएसँ हमरा जे छै से दिमाग अथी भऽ रहल यऽ। तऽ हम कहलियै जे कए जगह बात चलेलियै हन जे कतहु नीक लड़का भेटतै, तोरा बियाह कऽ देबै। ई की देख रहल छियौ? हमरा पेटमे धिया पुता भऽ गेल छै। माय गे, हे भगवान, तोरा पेटमे धिया पुता? आ ओहो कहियासँ आओर केकर वाला? कतऽ एते बड़ा जे छै से घटना कतऽ कऽ लेलही? कतऽ कऽ लेलही? कतऽ कऽ लेलही गे? आँय? कतऽ कऽ लेलही एहन बड़ा? हम ककरो पेट में मारबो कि पेट के हाथ निकलि के बच्चा निकलि जेतौ। हम ककरो से प्रेम करै छी। केकरा से प्रेम करै छी? तकर नाम बता, जिंदा जे छै से ओकरा करकरा जेबै अखनी। बता, के टटीबा छै, मुड़ी मचरा छियै, के छै दोगला? बता तऽ, ओकरा हम जे छै से जिंदा चूल्ही में आँच लगा दिए। बता, बता, के छी? समय आबे दे तऽ बता दे। समय एतै तब बतेबही? आँय, खबरदार, तू अखन से जे छै से एक कदम बाहर निकाली तऽ आ ई हम पता करै छियै पहिले। समय नहि, अखन हमरा बता, नहि तऽ टटीबा के तऽ अखनी हम जे छै से जिंदा जला देबै। जे मरि नहि जा होइ छलू, एहिसँ मरि जेतै रहए से ढेन कुकर्मी। हम जैती तऽ तोरा हम कोइखेमे मारि देतियौ रे। हम नहि जानै छियै, सब कहैया कि ये ललमुनिया अहाँके बेटी कते नीक यऽ। कहै छलहुँ कि कए गो लगल जे नीक लड़का भेटतै तऽ बियाह कऽ देबै। ई की कहली? बाप ओतेक नीक सुपातर छै, बापोके मोह नहि देखली तू ललिया। मिलऽ जुलऽ गेली, पता नहि कहिया केना भऽ गेलै, पते नहि चललै। गे मे बोथे मुँह के तोड़ि कऽ राखि दो। हम आबै छियौ। मायके पता चल गेलै, आब की हेतै, नहि हेतै, की करियै? भेटियै छौड़ाके, कहियै कि नहि कहियै? देखै छियै। हमरा किछु नहि फुरा दैया केना। की रे हमरा फुराइए काकी, की भऽ गेल? केना हमरा बेटीके बियाह हेतै, ताहि दुआरे कहि रहल छी। बेटीके कहूँ बियाह नहि भेलैया? हैं, बियाह कतौ बताउ? कऽ दियौ। कतौ लड़का देखने छियै की? की बौआ, लड़का तऽ कतहु नहि हम देखने छी। उएह खोजि रहल छी जे के हेतै, लेकिन आब केना हेतै बियाह? है, किया नहि हेतै बियाह? हैं, कैला बजै छी माय भऽ के एहन बात? बौआ, अगर अहाँ जे छै से कतहु नहि हमर बात खोलबै तऽ हम की भेलै एकटा काकी? बात इम्हर अहाँके आउ, कहै इम्हर छी। एक तऽ हम देखै छी जे कोनो चीज बात होइ छै तऽ अहाँ नहि कतहु हमर बात, कए बेर हम दिलके बात बतेलहुँ, लेकिन अहाँ नहि कतहु बाजै छी। हम कैला बजबै काकी? हैं, दिल्लीमे रहै छी की हैं? कथी भेलै खुलि कऽ बाजू ने बौआ आब बाजबै नहि तऽ कहलका हमरा की रहत। बेटी बेटी हमरा की कहतै बजर खसनी बेटी हमर भऽ गेलै कुलहसनिया भऽ गेलै हँ भाय बापके पगड़ी जे छै से धऽ कऽ मिट्टी मिला देलकै बौआ ओ फेर साइड भेल गाड़ी अबै छै हँ की कहूँ हमरा बेटीके केकर कहाँ वाला जे छै से पेटमे बच्चा भऽ गेलै हँ बच्चा भऽ गेलै हँ काकी फेर बात करै छी अपना बेटीके इंजाम लगाबै छियै बौआ हम सहिए कहि रहल छी आब अहाँ जे छै से नहि कतहु बजबै हमरा तऽ आब किछु नहि फुराय दैए छौरी तते उल्टी करै छै नहि किछु खाइ छै भरि दिना कहै छै हम सुतले रहब आब कहू के करतै ओकरा से बियाह अहाँके कक्का सुनतै तऽ से की कहतै पंजाब में केकर वाला बेचारा बच्चा भऽ गेलैया केकर वाला भले की ओ जाने तऽ कतौ गेलियै जाइतो नहि छलैया हैं ओ तऽ कतौ घर से निकलबो नहि करै चलि छलै जाइ छलै कखनो कखनो कतौ कतौ कहै छलियै तऽ हे कहै तऽ छलै ओहि काकी लग ओहि काकी लग से काकी ओतऽ जाइ छलै कतौ जाइ छलै भौजी ओतऽ तऽ ओतऽ धिया पुता भऽ जेतै की जाने गेलियै बौआ कखन निकलै के छलै छौड़ा छै कखन के छौड़ा छै से उ छौड़ी हमरा जे छै से के टुनकी ना कान कटीला कटा देलक मरकी ई वाला छै नहि नाव बतबै छै हम केना आब की करबै कहलहुँ बौआ तऽ बड़ सुन्दर लड़की बुझै छलियै हैं नहि हेतै तऽ कनि चाचिएके भेज दैतियै रहए हमरा आ नहि तऽ कनि अहीँ जाकऽ जे छै से छौड़ीके दिलके बात बतियैतियै किएक तऽ अहाँ तऽ हम की बतियेबै काकी बुझलियै अपना समयसँ फुर्सते नहि भेटैए लेकिन तैयो ठीक छै देखबै तऽ हम कहि देबै अहाँके बौआ घरे एहन जाके कहब। इमरजेंसीमे एहन एहनमे बेटी हमरे नहि अहूँके जे छै से बहिन भतीजी सब छी हँ ये काकी हम बुझै छियै सब बात लेकिन बताउ तऽ ई दिने दिहाड़े जे छै लली एहन काज कऽ देलकै हैं? बहुत बहुत अथी कयलक की कहू हमरा नहि माथा काम काकाके करै कहि छै देलियै नहि कहलियै हन केना कहबै हैं कोन मुँहसँ कहबै ओ की तऽ कहबै गेलखिन अहाँ? हन आ काम पर आ देखियौ एलखिन हन आ भरि दिना काम कऽ कऽ आबै छथिन आ रातिके थक थका कऽ सुतै छथिन ओ की जाने गेलै बाल बच्चाके भिनसरोमे उठलखिन हन आ कहलखिन हन कि जे आब लालीके शादी करैके छै से देखै छै हम कहलियै हँ देखियौ एगो लड़का हँ, ओकरा हमरो भेटल रहत हमरो कहलखिन बुझलियै। जे बौआ कतौ देखबै लड़का हँ हम हँ कहलियै ठीक छै काका कतौ देखबै हैं? तऽ कहलहुँ नजर मे एतै तऽ देख लेबै कहलहुँ कि जे केना हेतै तऽ हमरा बेटीके कनि ओकरा खोलि कऽ खाली के बेटी युग जमाना चेंज भऽ जे गेल रोते तोरा मूड़ी पकड़ि कऽ ओकरा पीढ़ी बना दैके छै किछो नहि हो चढ़बै हल्ला नहि करू बुझलियै अबै छी देखै छी अहाँके घर कनि दिस अहाँ अयबे करबै बौआ कऽ देतियै हमर बहिन कऽ देलियै बहिन हमरा बहिन पर कोइ अथी करतै की करहु एतेक का किए हँ बौआ कतऽ जाइ छी कतऽ जाइ आ छियै देखो तऽ गामसँ ओहि निकललियै टोला के छोरा सब नहि है हमरा बहिन के छेड़ देलक छलै अभी झगड़ा हो गेलै हमरा से अहाँके बहिन के छेड़ देलक हाँ वो ओहि पुरबारी टोल वाला छोरा सब नहि है, दै दू बा दू हो, चार गो दै गजेरी बा। भांगे ला जेन्ने जाऊं तेन्ने देखै छी इएह माने कांड गरीब के घर के अब इज्जत ना है की कहै छियै पाई बौआ? वाला है तो उ सब की बुझ रहे कि गरीब के अथी बेटी के हम अथी उठा लेबै अहाँ की कहै छियै की दुनिया आगि देखो हमरा तऽ अपने तन में पूरा आगि घोर लागल यऽ। कलयुग आ गेलै केकरो बहिन के नहीं देखे चाहे ना केकरो कुछ के की जाने गेलियै मुड़ी मचरा सबके कते जे छै से देह में आगि लागि गेलै से बढ़िआँ लार धऽ कऽ घूरा लगा लो ने आ सबके जे छै से बेटी बहिन के केकरो जे छै से एना कहिने केना फुलवारी जिंदगी टोल खराब वाला करै छै छोरा सब ना आगि मुँह है आब कहे कि हमरा जैसन हम कहलहुँ कि अमीर- ओहिमे देखलियै नहि जे के छै का ओहिमे उटपटान वाला ओकरा अरे तऽ कनि चारि गो हमरो चारि गो छोरा नाम नहि छै। जानै छियै एको के नाम नहि जानै छियै नाम जानै छै कुछ कुछ के जानै छै सबके नहि जानै छै एहि टोला मे एबे नहि ने करै छै हमरा बुझाइ पड़ैया उएह कुत्ता सब जे छै से सब कटीला गजेरी मुड़ी भंगेरी मचरा सब सब शायद हमरो बेटीके नहि एना घायल कयलक हन आँय ई सबके जे छै से बहिन बेटीके सबके छेड़ने बुलै छै आ सबके बच्चा पेटमे के रखने बुलै छै एको के नाम नहि जानलियै बौआ नहि ये काकी हम एहि टोल मे जेबे नहि करै छी ने मारे लगे सब लफुआ सब है तभी हमर बहिन के अथी बहिन कहलक कि भैया हो ई तब हम गेलू छल ठीक छै जाउ अहाँ की हमरा दुख धंधा सुनबै छियै हमरा तऽ अपने दुखरासँ देह भरल यऽ कथी भऽ गेल केकरा सुनाउ अहाँके कथी भऽ गेल बौआ आब अहाँ जे छै से ई बात बाजैवला छै हे अहाँके इज्जत हमर इज्जत नहि होलै हम कतऽ बाजि देबै कहलहुँ अहाँ नहि अगर कतहु बाजबै तऽ कहै छी कथी? कनि अहाँ अपना जे छै से मायके हमरा अङ्गना भेज देबै माँ मम्मीके हँ की कहूँ बौआ जे अहाँके जे छै से घटना भेल वएह हमरा बेटीके साथ घटना भऽ गेलै हन कतऽसँ जरलौआ मरलौआ सब जे छै से कतऽसँ की केलकै हन अनजनुआके जनमलसँ हमरा बेटीके साथ जे छै से कोन घटना कऽ कऽ पेटमे बच्चा दऽ देलकै हन बाप रे घोर कलयुग हमरा लागे काकिए साला वएह लफुआ छोरा सबके होतै एको के नाम कहू ने खाली जा कऽ कच्चे हम चिबा जेबै सब अपना टोल के लड़की सब जाए है ना घूमे फिरे या गाछी वृक्ष खेती बा तऽ ओहे छोरा सब लग खाली छेड़ ठीक छै जाउ ठीक है काकी हम जाइ छी दैया के दैया केना रहतै आब दुनिया से घोर कलयुग आ गेल। लाली, कतऽ गेल छलै इम्हर इम्हर आ, गाड़ी चलै कतऽ गेल छलियै उम्हर? गेल छलियै काज। अखन तोहर माँ भेटल छलै हमरा, कहै छलै एना एना कोनो बात। आँय, की बात सहिए छै? आ कथी खुलि कऽ बजियौ, की भेलो? बात सही छै कि गलत छै? आँय, अखने आबि रहल छी, पंचायती बैसतै साँझमे। अरे फुचका नहि छौ छौड़ा? हँ। बता तऽ, एहन सुन्दर छौड़ा छै, सधुआ छौड़ा छै, एहन गरीब परिवारके छै, ओकरा बहिनके छेड़ देलकै छौड़ा सब। ओहि पर पंचायती बैसेबै साँझमे। गाँव समाजमे एना करतै छौड़ा छौड़ी सब? आ तोरा छौ पेटमे धियापुता भऽ गेल छौ, के छै छौड़ा? ते बादे नहि के खुलि कऽ आँय, बात केला नहि छै? हमरा सब बात पता कहि देलक काकी, हमरा सब बात पता ये। हमरा मायके ई नहि बुझल छै कोन छौड़ा छै। के छौड़ा छै से? के छौड़ा छै? कहबो तऽ नहि मानबो तू, लेकिन नहि कहियो हमरा मायके, हमरा मायके एते ने अथी छौड़ा के खूब केकरा हम कहबै? हैं, तोहर इज्जत हमर इज्जत, तोहर नाम बदनाम हेतौ तऽ हमरो नाम बदनाम हैत ने। वएह छौड़ा छै फुचका, तकरे धिया पुता छै हमरा पेटमे। फुचका के? हँ। है, केहन बात बजै छै? हैं? तोहर सब कहै बता छी। तऽ, फुचका कहूँ एहन काम केलकै या? कहलकै हम तोरा से प्रेम करै छी। हमहूँ प्रेम करऽ लगलियै ओकरा से। आइ धिया पुता कहिया भऽ गेलै पते नहि चललै। ओ बाप, देखी अखन ओकरा बहिन के छेड़ देलकै या, सीटी मारि देलकै छाड़ा सब तऽ टांग हाथ तोड़ि देलकै या। हैं, झगड़ा केलकै, ओहि पर पंचायती बैसेतै। आ बता तऽ, तोरा पेट में धिया पुता ओकर बेजाय कऽ देलको, मतलब फुचका कऽ देलको। हँ, ताहि पर जे छै केकरा पर विश्वास करियै? के के होइ छै पते नहि चलै छै। हमरा मायके नहि कहियौ। आगे तोरा मायके नहि कहबो तऽ ई धिया पुता भऽ गेल छौ। अखन नाम नहि कहलियै, एतबा जानै छियै मायके धिया पुता भऽ गेल छै। तऽ कही ने, हैं, अपन जे छै बेटी नीक लागैया आ दोसरके बेकार लगै छै? हैं? हमरा तऽ किछु नहि पुराइए। पंचायती पंचायती बैसेबै, कहबै तहन तहन तऽ ठीके केलकै ओकरा बहिनके छेड़लकै तऽ। हैं, एहन जुग जमाना खराब भऽ गेलै। हैं, आगे तू सब पढ़ि लिख कऽ इएह काम सब करै छी? हैं? गलती भऽ गेलै, आब की करियै? गलती नहि भेलै, महापाप भेलै यऽ, बुझले? हैं, ई पाप तऽ भगवानो माफ नहि कऽ सकै छौ। जो जो, घरे जो। तब तऽ भऽ ई गेल। बात सब छुपा कऽ रखिए, ककरो नहि कहबी ई बात सब। ठीक छै। पता भैया हो, विक्रम भैया, हम तऽ तोरे लग जाइ छी। हमरा लेल कथी लेल जाइ छलै? सुना ना। हँ। अरे पंचायत, पंचायत नहीं है पुरबारी टोल वाला जे हमर बहिन के छियै देलकै, ओहि लेल पंचायत है। हँ। तोरे हम कहे जाइ छै। पंचायती बैसबी? बैठेबे नहि, एते बड़का जुलूम हो गेलै। आ तोरा पर यदि केओ पंचायती बैसेतौ तऽ? हँ? कोन पंचायती, कोन पंचायती? अरे गुड़ चाउर नहि खो, बुझले? सब बात सब बुझै छियौ। हँ? देखो, उल्टा पुल्टा की बोले। एक तऽ हमर बहिन के कोइ छेड़ देलक तऽ अभी पंचायत हम बैठा रहल छी आ तू आर उल्टा बोले। बाप रे, है छड़ा, जते तू हमरा सिखाबै छै ने ओते सिखाबै नहि, बुझले? कथी- कथी? अपना माय बाप के सिखेबही? हैं? कथी सिखा? अरे तोहर ललिया के दुनू के जे चक्कर जे छौ, हम नहि बुझै छियौ। हैं? कथी बोले छै? तोहर वाला बच्चा छौ ओकरा पेट में। हैं, तोरो पर पंच पंच बजतो, बुझलिही? हैं, दिमाग तकर बाद खराब। जुर्माना देखै छौ लगै दिमाग छौ। खराब हो गेलो। तोरा बहिन के जे छेड़ देलकौ तऽ तू ओकरा टोल में जाके पिटलही तू सब। केने जाने, केने बाप जाने बेटा। झगड़ा भेलै छल। हाँ, तऽ अखने बैसेतो ने, आबत है ने ललिया बाप के साँझ में, तहन देखी ने की महाभारत होइ छौ। माने हम ओकर बाप तोरा के छोड़तौ नहि रे, हम कच्चा तोरा चबा अपना देतौ। बारे में तू कथी एगो में दूगो लगा के बोले छ हमरा? तऽ खाय तऽ क्रिया, खाय तऽ क्रिया से तऽ पता बेगर भास के क्रिया खा लेबै। एकरा बाप के क्रिया खा देबै। आबो कि नहि आबू? कथी ले लेबो रे? कथी ले लेबो? हैं? माने अपन बहिन बहिन होइ छै, दोसर के बहिन बहिन नहि होइ छै। अच्छा, तऽ तू तू सब समाज में नहि छी? हाँ, समाज में नहि छी? छियै इंसाफ करऽ के लिए। माने कोइ मरैत रहै तऽ मरे हाँ, देबै। तऽ ठीक छै ने, तऽ तोरो बहिन के इंसाफ करबो, ललियो के इंसाफ करबै, दुनू के इंसाफ करबै। या एगो में दूगो हमरा ललिया द्वारा फंसा रहल छै। हम फंसा रहल छियौ? ललिया झूठ बजै छै? हैं? ओकर माय तऽ किछो नहि कहलकै, ओकर मायके तऽ बतेबे नहि केलकै यऽ। ओकर मायके जहन पता चलतै कि तू छी, हैं, बड़ ओकरा घरे जाइ छलिह। आ तऽ घरे जाइ छली सामान मांगे, कुछो कुछो मांगे। हाँ, मांगे कि देबऽ जाइ छलिह? हैं? माने तोरा आँख के सामने में झगड़ा लड़ाई होले तऽ उ नहि तोरा नजर आबे? मारे जो कोइ जो कहि देल जे कोनो हेतै बात। से देखल जेतै, बुझले? तऽ आयल- साँझमे ओकर बाप अबै छै तऽ पंच बैसतै। हाँ, तऽ आयल करिए पंचायत में। जे हेतै से देखल जेतै, जो। परसू पंचायत है। अपना बहिन के छेड़ देलकै तऽ पंच बैसतै तऽ ओ छौड़ा के मारतै गऽ। जेहन करबही नहि, तऽ तेहन मारबै करबही। नहि, ओकरा पूजा बुझले? करबै, पूजा करबै। पता चल तऽ तोरो पूजा करतौ, जो। हाँ, ठीक है, ठीक है। फोन कऽ के एतऽ बजा लेलकैए, अखन तक नहि एलैए। कोनो देखतै तऽ की कहतै छौरी बगलिया जकाँ ठाढ़ भेल छी तै ने हम आ गेलै लाली गे। ई ई सुन तऽ तू पूरा गाँवमे कथी शोर कऽ दै छियै अपन दुनूके जे प्यार? कहने छै से कहै छी माने तू प्रचार खाली करै ला चाहै छी अरे तू एते बड़के कांड कऽ देली आँ हम मानै छी कि हम दुनू मिल के केने छियै लेकिन एते बड़का रिस्क गलती लऽ हमरे लेली है आँय? नहि हमरो गलती छै कि हम की जाने गेलै प्यार कहते कहते अब ई पर चलि जेबै बच्चे हो जेतै आँय एक तऽ हमरा घरमे आगि लागले है छोरा सब पुरबारी टोल वाला सब हमरा बहिन के छे देलक आ तूहो आब पूरा सुनलियै हमरा हमरा ई चीज बुझल यऽ कोनो कहलक हँ। देख जी परसू पंचायत बैठल छियै आ ई जे ई कारनामा जे हमर बाप जानते तऽ हमरा तऽ घर से निकालि देतै की तोरा बतैयै? घर से निकाल देतौ से तोरा डर होइ छौ फुचका कह हम की करू न होइ छौ ने तऽ तू जहर आनि के दऽ दे हम खा के सुत रहै छी कतौ ई ई बात केना बोलै छी हम तोरा जहर ला के दे दो तऽ हम करू की करू हमरा किछु नहि बुझाइ जे गुस्सा तऽ हमरा लगे पूरा गाम तू शोर कऽ दे असगर रहिती तऽ कतौ चलि विक्रम भैया हमरा फेर बोले छल ओकरा कहले कि कनि चलिए हमरा पंचायत में हम बहिन वाला हाँ उनका हम ही कहले तऽ ओ उठले कहे कि तोरा ललिया के चक्कर में ना तोरो पंचायत करबो अब तऽ हमरा डर हो गेल कि हम बहिन वाला पंचायत किया होतै तो मुकरबही तब ने पंचायत बैसतै हाँ तो यदि हमरा हमरा लऽ के चल कतौ आ नहि तऽ हमरा से बियाह करऽ पड़तौ तोरा एगो मुसीबत हम पड़ले हम तोहर मुसीबत हम केना झेलिए केना तऽ विक्रम झेलियै? भैया तऽ कहलकै कि हम ओहे पंचायत में तोरो पंचायत करबो आई पेट नेने हम कतऽ बौआइए कहीं देर ला तऽ हम झूठो बोल देबू पंचायत में कि ई बात झूठ छै हम एना मजाक में कहने रहियै लेकिन तू हमरा लऽ के चलबे तब ने बियाह करबे अपने भी तब ने ऐसे करना बच्चा गिरा देना तोरा कहने तोरा कहने हम बच्चा गिरा दी खेलौना छी कि तोर टांग हाथ टूट गेली तोरा फेंक दी दोसर किन के लो अभी पैसा कौड़ी लेके तो ले ले हमरा नहीं चाहिए पैसा हम पैसा के भूखल रहती ना तो तोरा से प्रेम नहीं केली रहती एहिमे तोरो बदनामी होतो हमरो बदनामी होतो पूरा गाँव हुआ दही। तू इहे चाहै छै कि हमर जब माय बाप जब गांव के लोग जाइने गेले तो आब तो हमर बियाहो शादी कतौ नहीं भऽ सकै छै तो तब तू प्रचार केली कि हम प्रचार केलिए तो तू हमरा अपनो एगो तोरा अपनाबऽ पड़तौ एगो मुसीबत हमर पड़ि गेला दूसरा तू आब डाले ला हाँ चाहै तो तोरा अपनाबऽ पड़तौ नहीं अपने भी हम जाइ छी अपना माय बाप के कहबौ घर में कहि देबौ केस फौजदारी होतौ लास्ट में तोरा रखही पड़तौ हमरा कियाकि तोर बच्चा छौ हमरा पेट में। तू चाहै छै कि हमरा गाँव में अथी बदनाम करे के आँय? हमरा से बियाह करबी तऽ कोन बदनामी रे कोन बदनामी हम तोरा गोर लागै छै हम तोरा गोर लागै छियौ तो अपनेबे कि नहि से तोहर तोरा ऊपर छोड़ देलियौ ये आ नहि यदि हम- अपना ले ले तऽ ठीक छौ नहीं अपने रे तऽ एकटा घरमे आग लागले छौ तोरा तोरा बच्चा बच्चा के घरमे नहीं बनवा हाँ देलियौ तऽ तऽ तू ओहे तऽ चाहै छै कतऽ गेलै हम कहलियै गे दाइ हम देखै छियै दूरा बथाना पर के काम आ तू ई कऽ ले आ से ई आङ्गनो घर नहि एक रत्ती झाड़ू लगेलकै एते बात कहै छै एते कहलियै आ तब एका डिपनी कयने बुलै छै कतऽ गेलै अङ्गनासँ से नहि जानि छौड़ी बात नहि समझ रहल छै तऽ देखी तोरा ओना के कहलियौ जे तोरा अङ्गनासँ नहि कतहु निकलिहे आब तऽ जे कर्म करैके रहौ सबटा कऽ कऽ तू बैठले आ तैयो आब पेट नहि भरलो हन गलती एके बेर होइ छै गेल छलियै दोगला से भेट की कहलको के छै दोगला की कहलको ओकर नाव कह तू हमरा नाव किया नहि कहै छी तू जा जा कऽ भेंट करै छी किया ओकर नाव नहि जानै छी ओ अनेरिया छै अनजान नंबर नाव छै ओकर केना कहियौ हमरा अपने गाम के अपने टोल के छी फुचका फुचका ओ टटी बात हमरा मिललै रहए आ कते जे छै से मीठा मीठा बात बोलै छलै आ ओ हमरा जे छै से कहलकै कि हमरा बहिनके एना भेल हन ओना भेल ओ टटी बात तऽ नहि बजलकै जे हमरा घरमे डाका देलकै जब हम एते बात हम कहबो केलियै तऽ एको बेर नहि कहलकै जे हमरे गलती छै गे एको दिन तोरा लाज शरम नहि भेलौ कोन औकात देख कऽ कथी देख कऽ जे छै से तू ओकरा पर अथी भऽ गेलै बिना हमरा कहल गे घिनौनिया लाज शरम नहि भेलौ माय आब जे भऽ बियाह गेलै के से लेल तऽ भऽ हम एक से एक रिश्ता के लेल खोजे रहल छी माय बाप एनी टाइम सोचै छै जे अपना से कतौ ऊँच जे छै से बेटी के दौ जे कहियो तकलीफ नहि होय ओ तऽ हम बुझलियै लेकिन जे समस्या भऽ गेल छै ओकर समाधान तऽ करऽ पड़लै ने ओकर करैके की हेतै मरि जो जो हमरा एहन बेटी सब बेटी नहि रहै छै बाप रे बाप आब हमरा लोक तऽ जे छै से हम कोन उपाय करबै हम ओना कऽ कहलियै विक्रम बौआके तऽ कहलकै जे आब कोनो देखियौ कोनो समस्यासँ अथी कयल जेतै आबऽ दियौ काका बाप जे छै भिनसरोमे ओना कऽ बैठ कऽ कते अथी केलकै हँ जब लालीके लेल एगो लड़का देखै छै हर चीज एको रत्ती बुझै छी जे भोरे उठै छौ अखन जे पड़ल छी से देखी आइ बान्हमे मटिकाटी होइ छै भरि दिना रौदामे खटै छै दूगो पैसा आनै छै आ तै बापके मुँह नहि देखली तू एते बड़ा कांड कर ली मन तो जो ढीर के तोड़ के रख दिए ढीर के बच्चा ढीरे में निकाल दिए। गलती भऽ गेलै माय। आब गलती भऽ गेलै, गर्दन काटि दही आ कही आब ओकरा जोड़ल जेतै गलती भऽ गेलै। कथी काकी खिसिया छै? देखी रे, तोरा लाश तोरा जे छै से ओकर ज्ञान नहि होइ छौ। लाश सर केना तू हमरा भेटली ओहि सड़क पर? आँय, ओहि झौआ सड़क पर केना भेटली आ तू मीठा मीठा बात बोलली? देखो, अभी उ सब बात छोड़ू अभी। तोरा तऽ ठीक भेलो, कहै छै ऐसन करनी ऐसन भरनी। जते तू हमरा बेटी के तू इज्जत के साथ खिलवाड़ केली तेना तो तोरा जे छै से बहिन के ठीक केलको, ठीक केलको छोरा सब। हमर तऽ तोरो बहिन के ढीर पेट भऽ गेलो की छोरे पेट में बच्चा? ओना ई किया सब बात बाजै किया बोलै छियै काकी? सही बोल रहल छी। देखो, अहाँके समस्या समाधान हो तऽ पहिले हमर होइ दियौ। पंचायत जे है परसू। के करै छौ पंचायत? पूरा गाँव में कहि देलियै, पंचायत जे छौ पुरबारी टोल वाला सब पर करै छै। नीक करै तऽ छै। हमर समाधान होइ दियौ तऽ अहूँके हो जायत। हमर कथी केना? भऽ जेतै? हमर कथी? तू तीर में तार कथी तोड़बही? बता, की करबही? अपने भी हमरा? हाँ, अपना लेबो तोरा, हम दुनू शादी कऽ लेबै। तू शादी करबही? हाँ, अहाँके समस्या समाधान कऽ देबै। हमर खाली होइ दियौ, दुनू आदमी शादी कऽ लेबै, हम चलि जेबै बाहर। जा खाली दियौ। अहाँ पूरा गाँव में प्रचार ओना नहि धिया करब। पुता एकरे छी हमरा पेट में तऽ कहिए लेबै। लोग जे समाज पूछतै हम दुनू प्यार कर जे केना अहाँ बियाह के लिए लोग हमरा रास्ता चलते दू दुनू तऽ चलि जेबै कतौ आ कतौ ऐसमो जे जिंदगी अरे बितेबी। अहाँ जब आँय? साथ देबै तऽ कुछो नहि होतै। तोरे सन सन आदमी बियाह कऽ कऽ आ जा नया उमक दमक रहै छै ताबे 2-4 साल जे छै से उमक झुमक, आ जब उमकी झरलै तखनी ओकर गौरव ढरै छै, दौड़ै छै माय बापके शरणमे, तखन की हेतै? नहि कुछो होतै, अहाँ से खाली साथ देबै तऽ हम एकर साथ कहियो नहि छोड़बै। अरे, हम धीरे धीरे प्यार करै छलै, हम की जाने गेलै कि बच्चा हो जेतै हंसी मजाक में। हँसिए मजाकमे तऽ हँ हँ ही ही मे हाँ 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 भऽ जाइ छै। तऽ हम ई सब बुझली? नहि जानै छलै, हम सब खेल समझ लेलियै छै। तोरे सन सर खेल करै छै, अथी करै छै। देखो तऽ काकी। ठीक भेलो तोरा बहिन के साथ जो पर पंचायती जे करने से जो कर गो जो। तऽ हमर तऽ पंचायत में एबै ने, काका के भेज देबै। केना हमर नहि, हमर घरवाला नहि जेतौ। देखियौ ये काकी, अपन दुश्मनी किया समस्या। नहीं? अब अहाँ अपना अपन बेटी वाला हमर मानी अहाँ समाज के नहि छियै। अपन समस्या अपन खत्म कर ले। आ लेकिन बड़का ई पहिले पंचायत हो रहल है। जब अपन जब कहै छी अपना वाला तैयारे छी तऽ किया? हम नहीं आप जब बात खुले गेलै तऽ हम आब राजी छियै, हम कह कह लेबै एकरा से एकरा शादी। कहै के मतलब छी कि अखन जे एकरा माथ में आग लागल छै अभी से एक बुझाबऽ ई दही। समस्या हमरा होइ दियौ समाधान, तकरा बाद ओहिके हमरा बाद हम- नजर के सामने में एक दूसरे के खोता खो, हाथ पकड़ के कसम हम खो। कसम खा रहल छी कि हमर समस्या बहिन वाला हो जेतै पंचायत, हम अपना लेबै, शादी कऽ लेबै। खाली अहाँ खाली पूरा गाँव में नहि समझ अथी प्रचार करियौ। अच्छा जो, काका के भेज देबो, जो। ठीक है, हम जाइ छी तऽ। बाप रो बाप। हम जाइ छी। ई उंगली काटलहुँ तऽ अपने घाव, ई उंगली काटलहुँ तऽ अपने घाव। हम तऽ बेटी वाली छी, आब हमरा इज्जत मान मर्यादा सब गेलै। लेकिन कुल होसरिया भगवानके कहै छियै, तोरा सन सन बेटी भगवान केकरो नहि दै। एते बड़ा जे छै से तू अपन कदम उठा लेलही, अपन जे छै से तोरा अस्त्र केलही। जो भाग घर जा। तोरो हम ओकरे से जेनाही तू रहबी, कोन ने ओकरा जे छै रहैके ठेकान छै ने। एते तक जे छै से कतहु एको रत्ती बात विचार कतहु छै? कोइ दू दू दूगो लोक ओकर वैल्यू रखने छै? आ तकरा से ई कैलही तऽ अपन जिंदगी अपन जे छै फैसला करैत रही।